खुशी रह खुशी रह। बड गर्मी है ना बाबू आई क्या? हाँ कतौ जाइ छी खेतो में जाइ छी त बड रौद लगे। बाबू हाँ तो बड़ संस्कारी छ। तो हमरे ताकल है ने तो हम ही ताक के त बियाह करबली बेटा के। ए हाय एगो बात सुन तो चल इधर इधर तो चल हमरा जरे तो चल हमरा जरे कह दे छियौ या त ई से ई सब कथि करै छै चल के है? है ई हमर घर वाली है हमरा एते एते बच्चा है दू गो छोड़ के भाग गेलै। हैं घर वाली? यो भैया पागल भऽ गेल छी के? भैया करे त मुंहे तोड़ देबो सैया क सैया कहबे त बजर गिरता तो चल तो चल हमरा यो भैया हमरा ओना नहीं करो ए गोर लगे हम भाई जा ये बाबूजी के ई मम्मी भैया के नहीं चिन्है छी के है? तू के बोल ए देख तोर तो नहीं मार तो नहीं मार कह दे छै भलमनसी काम से ई हमर घर वाली है दू दू गो छोटा छोटा बच्चा है हमरा छोड़ के भाग गेलै। नहीं बाबू यो ई भाजी झूठ बाजे बाजी कहबे साय कहना मुंह में बजर नहीं गिरता हमर साय घर में है नहीं हम छियौ याद कर याद कर। हे साले तू के छी रे? उ त हमर पुतौ है हमर बेटा त घर में अछि बा अछि बा ये बच्चा जैसे रे साल मर गेला घर से बाहर निकल। मतार मतार क बच्चा के कौड़िया कटे चल ना जैसे खबर बेटा या है टकला हाथ रे लगाबा यही हमर घर वाली है एकरा कइला अल्लाह। ए सर कनखी मार छै तू छै के कतय छै हैं ए बड़ी कटिया हो देख न बौआ हमरा फसबै ओन कोनो बात नहीं के छी अहाँ तो काका देखला काका तो बात रे बुझे चा ई हमर घर वाली है ओकर हम भतार छियै। हां ककली ओकर हम भतार छियै आर कहि के हे देखी ई हमर भतार है हम बुझे छियै। ए तो सच सच बात कहि दही। सुन रहियो ये साफ साफ झूठ बाज रहल है गलती है हम एकरा कहियो देखने नहीं छी केना हम एकर घर वाले हो सकबे? तू झूठ बाजै छै बुझले ना जरे चिरी नै छी तल अलो के नै उ। अरे सर तू हट जा उतरा तो निकल हे कटिया एनिया आता बोला ई के हा हमर जे नाक कटल है ना त गर्दन उड़ा देबा सीधे। गोर लागे छ काती बाप पता चाहिए संस्कार सिखबे। हां ए सुनी मार गोर त कथि लगे छै जे हाथ पकड़बे चलबे हमरा जरे बेसी नहीं बाजू हम कह देलिए भाईजी। भाईजी ने कह साजी कह साजी देखिए सर अरे सर चोट लगी बात नहीं बुझै छी तू चोट लगी चोट नहीं लगतो सर। हम कोन काम कर छी गेला कुछ दे छी नहीं बाहर मार दे छी अब आओ। हे सर कथि तक छै सब कोई मिल के मार ले ढोल में त सर नाम बता रुक रुक निकाल के अब आओ अब आ अब ये ना मारता मर जाए बोल खोल दे रुक हाय मार कहि के रुक जा कोई गोर हम देखो ने फिर जा हम सब क्या कह दे छियौ सब जे आदमी आगा ये तो सीधा मौत दे। ए रुक जाओ सब गोरा हमर हम हमरा रुला कर दे त काट देबो रुक जाओ हमर गलती नहीं हो खबरदार सबटा ठीबा के गलती हो अठीबा के काम हो। ए चुप चुप भागे से भागे से केला भगा आय अहाँ के नाम केना जानै है ई भाईजी? आय हो भैया ई तोरा पहिले ते सब चिन्है छो झगड़ा में होते नाम सुन ले ना। अरे सर ई तोरा केना चिन्हौ रे बोल त केना चिन्हौ? हां हमने नहीं न चिन्ही दा साथे न चिन्ह छै झूठ बात छै झूठ बात छै तो बाबू केना चिन्ह छै कर सुन ना रुकू एक मिनट देख के रुकू कत गेलिया ये ना ई खत्म मार। हां रुक हम न मार खबो मार खतौ अठीबा अठीबा के खेलबे हा ओ मनसा से लव करियो मनसा से आइ रे सार उहे मर्दावा से तू लव कर छिए। ए सुना मर्दावा से नै एकरा से मन एकरा उबिया गेल है तै दुआरे मनसा नाम के छौड़ी से करै है। हां मर जा बोल सार मर गया। हां ये भाईजी वो क्या है? सुनो मनसा नाम के एगो मौगी है देखियो क्या गोली बकरी गए हे अगर नंगर कटिया आगे वनी नहीं जो गए रे दोस्त रे हम बड़का फसाने फंस गेल छियै। कथी भेलौ? मनसा मोगिनी छलुआ जकरा जोर हमर चक्कर चलै छलुआ। हां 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 मोगी कहिया बियाह कर हमरा त ओहन कुकुर चल कइला केले की जाने गेलिए ना भ जतै टाइम पास करै छलिए। काट दिउ कर दिन है एक साल से हमरा टाइम दै छै आज शादी करबू काल शादी करबू आ एक साल बीत गेल अभी तक शादी नहीं कर हमरा दूर शादी कर त हम घर में जाके बैठ रहब बुझले। ए कर दिन कर दिन काट दिउ काट दिउ कर दिन गे देख गे गे कर दिन काट देते त गले खराब भ जते छरा के करही बा कहीं के हमरा दूर बियाह करबी कि नहीं करबही? करबे करबे। आ ओइ मौगी के त घर में बैठै न छी भगो ओकरा घर में से भगा देबे अभी त छोड़ देनी के मर जबै मर जबै। छोड़ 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 हां बियाह कर। अरे हां मिने त तू कहै छी एक साल से हम आइ बियाह करबे काल बियाह करबे आ कना तू बियाह कर छी कष्ट कर दिन रेस लियो करबो करबो रुक ना ओइ मौगी के घर से निकाल नहीं तनी टेलर हबे त फिल्म बके बुझले हरामी कहीं के नहीं निकाल ले ना तब देखी तू पहिने। भाई रे रे क्यों ना कैसे बचा दे हमारे करही बा कहीं के कोन ढंग के आदमी छै आय कोनो लड़की रहते बुझते लड़की है वो मर्दनमी मौगी से तो बियाह कइले जना नाम है मनसा तना मनसे सन के है अब ओते सुंदर घर वाले को छोड़ के लड़की वाला नरक में जिंदगी बितबै छै। सारा हम तो फंस गेल छियै। सुन ना एकरा से बियाह करबी ना त देखलिए ने मार देती हमरा एकरा से हम नहीं जीत सकै छियै। हम कथि करू? कोनो उपाय लगा कि उहे घर में के भाग जाए वो कनिया भगा दिया। हां कहती आ गए हमर बकरियो भाग जात की करू या ना कर हम आइडिया लगबै छियो हम तेहन नाटक करबौ जे कनिया अपने मने भागि जतौ भागि जतै। हां खाली तो हमरा सपोर्ट करही सपोर्ट मी। हां ए बुझलियै? ओ मां बर्बाद भ गेली हम लूट गेली भाईजी भाईजी हम लूट गेली। अरे साहब तू ई काज कर भैया हां ताई कत्ते भी हां हम चल जाए छी हमरा नहीं पसंद करै छी। नहीं बुझी कहू त अहाँ शांत रहू एते सुंदर के छोड़ के छुछु न रह बढ़न झटा गेलै त एकर ने क देतै। I don't like it. I don't like it. तो कोन छी आय हमरा कला मार जा जा है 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 बिफा बुढ़वा को जा ले गए जमा के भाग गए तक भाग जा रुक जा घरे फाड़ ले ले तब देखा देबो। बाबू हम चल जाए छी नहीं रहा तू चिंता नहीं कर कन्या अब त तार के पाती पाती त तार देबै हम। घरे वाला पसंद नहीं करते तो सासुर से गाली आता है ऊ सार ने पसंद करता है ओकरा पढ़ना ना पसंद करते जज my बाबू को फोन कर।